कनिया ला जाओ। अरे रे अरे भाई, 2-3 दिन तो कतऽ रहली रह। इधार के हेल्प पोस ने अपना आर के बन लगा कहीं मर जाब कथी करे 3 बजे तो दिन रहे छला तो गेट बंद कर पछा की करे खिड़की बारे कूदे चले से बारे कूदे चले जी हाथ उड़ गेल। चल चल। कथी कहलियै? अकरा लग गेलियै तऽ देलक खैला, अपना बाद में फट फट ठूसे, फट फट ठूसे, फट फट ठूसे। बड़े जाइ छलियै बर्फी ला दौड़ दौड़ के, बड़े जाइ छलियै। देलक नहि खैला। क्या हालत है मारबो करे कथी ये बिघट वाली है। कथी कहै छियै? ये बिघट वाली हो केना है तो कहता भाई अइले पी ले, पी पानी। देखी। की करबा हो, मिला जुला के रे मुचीरा राख लही, कई करबी हीरो भाई। बैठ जा, बैठ जा। 5 कहै दिन से छह? भुकाल छी। हाँ। 5 दिन से भुखाल छी। कथी कहलियै अहाँके? अरे खाहू पी ला तऽ खाए पिए नहि होइ छलो। कथी कहलियै? पानी छाप। उ कथी कहलियै? भागल सुनू ने। भागल जे है जे मतलब दे भूख लागल है, कते कहाँ भगवान, कनी बातो तऽ सुनू। कथी कह न तो सब। कथी कहलियै? बोलू, एकरा नहि बजाउ फगुनिया के, बुझलियै? कैला? कैला कैला कहै छी? रो दुश्मनी है ओकरा से तैला। खैला। अरे हमरो सबके पिटल गई है, ओकरा सब सबसे दे लावा देगा, धक्का नहीं फाइट रहा। लगा। ए, कैला चाहै छै कथी ई सब बजै कथी? कथी कहै छी कर छी बनै? कहै छी एकरा से नहि बजू। हाँ। आ एकरा नहि जाउ टोकै ला, कथू करू। आ हम अहाँ दुनू के ने साइज वाइज के बियाह कऽ दै छी, बुझलियै? हाँ। अहाँ हमरा खाली 5000 दे दे देने छलियै। हाँ। से दऽ दू हमरा। बियाह जो लेबै? आँय? बियाह जो। नहि, बियाह तियाह छोड़ू ने। खाली 5000? हाँ, आ खाली हमरा नहीं। के मारतै ने रे तोरा तऽ अहाँ साँझ सब बाज के साथ बियाह जायब। कऽ देबो, ओकरा जरे लाबा धक्का नहीं रहा। इहा है तोरा के साइज बाइज के बढ़िया जगह बियाह कर देबो। आब की फगुनिया करबो के बाबू, छोड़। ई तऽ कऽ लेल किताब तऽ जे हाँ, होनी बढ़िया, छलै जे बढ़िया। भऽ गेलै। कोई बात नहीं, अपना सब मिला जुला के बियाह करा दे रहा। हाँ। 5000? अपना में मिला के राख। तो तू दऽ देबही ने हमरा, बियाह कऽ देबो तऽ? ए। आँय? देबै तऽ दऽ देबै। दऽ देबही? कहली एकरा सबके बजेबे नहि करू साफे। हमरा सबके मारतै नहि तऽ अहाँ खाली साथ देब, मारब जमे परानी मिल खावा के। के से जरबे कि ना? हाँ, जमे कुछ ये। आ काल्हि पंडित जी के बोला के हाँ। अहाँ दुनू के हम बियाहे रो करवा दू दी। प्राणी रहबे तो दुनू दुनू भाई करबे तऽ दुनू जनानी कते खेते घर में? करे लगल तऽ कनिया के पानी दे। पानि देबी के जो। ए औ बाबा, अथी पापा, तू दा भकिए हमार अथी कनी गप कर छी। पानि हमी दऽ आबी ए का बना जल्दी। रे जो तो ओकरा से सुर गई छड़ा। रे ओकरा से तो की कहै ओकरा से लगाव नहि राख। रे तोरा साइज बाज के बियाह कऽ देबो रे, जे होनी छलै जे भऽ गेलै। आ तू आर नहीं हमरा लग खा खाया खर्चा जोड़ के रे देबा। तो छोटका भाई छै, तो दुलारू छै। बजे देबा। अरे सुनू ने। कह ने तो। कथी कहलियै? आ जे ई छौड़ी के लायल छियै तेकर बाप मताई रहती तब हम फरिया लेबे। फरिया लेबै। फरिया लेबे। तब देखा दै छियै। रे तोरा साइज बाज के बियाह काल्हि कऽ पंडित जी देबो। के बोलबै छियै, अहाँके बियाह करवा देबै। हम तऽ कहै छियै आ कोन। देखी ये बिघट भाई, देखी तऽ 2-3 दिन से खैन हुनी जे लगे आँख छलै। ताँख पूरा बैठ गेल, केस सब कते छोट भऽ गेलै। आ भौजी हाथ के खेबे तऽ फुलि जेतै नेहा। जाओ जाओ जाओ, कनिया ला जाओ जाओ। अरे रे रे भाई, आ 2-3 दिन तो कतऽ रहली रह? इधार के हेल्प पोस ने अपना आर के बन लगा तही में रहली। आब कथी करे 3 बजे तो दिन रहे छला तो गेट बंद कर पछा की करे खिड़की बारे कूदे चले से बारे कूदे चले जी हाथ उड़ गेल। देखी तऽ बिघट भाई, दू आयरो तीन दिन बास केहन जगह। तऽ मारे भूत सब रहे तऽ केना के तू 3 दिन बर्दाश्त केलही ओहिमे? आब कथी करिया, घरे डरे नहीं आवे छले ते डरे। मारे नरिया उ कथी सब बन हमरा सबके तऽ मारि पीट के अथी कऽ देलक एकदम। हो बाउ, जे आब होनी छलै जे भऽ गेलै। सुन, तू आर हमरा जे कहूँ अथी करबा निमन से रखबा तऽ तू आर के लागे हम जान दऽ देबो। ठीक है। ले, आके हम दुनू के खिया पिया। देखिए कनिया के, देखिए केना भेलो। देखियो, जो, देखियो, जो, देखियो। रे तोरा साँझ बाज के बियाह कऽ देबो जो। जाओ जाओ। आइन के पंडित जी के पढ़ा के पतरा तकर बाद बियाह हाँ, शादी बैठो करबो। यहाँ। देखो अपना आर विचार, अभी तऽ जे होनी छलै जे तऽ ई कऽ लेलकै। हाँ। एकरा आब धूमधाम से एकरा विवाह कऽ दह। बड बढ़िया। काल्हि पंडित जी के बोलबै छियै आ दिन तक आके अगर बियाह करे बढ़िया ठीक है, जकाँ ठीक। धूमधाम से। कैला कहतै बोलू हमरा? सबके नता देबै, फगुनिया के नहि देबै? फेर कथी मार के देबै ओकरा? कथी के देबै? फगुनिया के नता हम नहि ओकरा दिअ। जरा लबा धक्का नहि करै छी नहि, नहि। जे एते मार लगे मुंह कान फोड़ि कऽ। नहि, ओकरा जरा ओ नहि अपन नता। घर रहतै, हम अपन घर रहब। उ एलो तऽ हम चलि जेबो। हो भाई सन नहीं हित देबै। नहीं आ भाई सन दुश्मन नहीं। बड़का जे दुश्मन मुंह कान है। फोड़ फाड़ के मार लगे ओकरा हम नचा देब। नहीं, हमरो मन टूटि गेल। एगो बेटा नहि, चाउर के एकटा पुतहु। दाना ने एकरा सुगंध जाय देबै हम। हो घरे भोज करबे, ओकरा नाता नहीं देबी हम। बस बस, ओतबे बात हम हमरो मुंह लहो। मुंह कान फोड़ के भाई के मार दे ये बिघट वाली। कथी? ये आप छोटका एहन कऽ लेलकै ने ये। हाँ। आब ओकरा धूमधाम से विवाह कए दिए। कहिए दै छियै। बढ़िया आ से भोज करबै अपने एहिठिन आ माल फेंकबै टाट के ओहि पार। गौवा सबके जे नाता देबे ना। हाँ। आ जे खैने रहते जे पत्ता सब सब ओनिये फेंक आ देबे। देखै छियै के बजैया। हाँ। कोन सौतीन बजै? और नौता में जे जते आदमी आयल होती कर कुटुम हाँ, हाँ। जे हमरा जरे झगड़ा करती तऽ उ सब छोड़ देती ओकरा। नहीं, नहीं। आँय? हमहूँ सब 10 बाप के रहबै। हम ओहिया कुटि देबै हम। ना ओकरा देखा देखा के सब गोरा दही चूड़ा खाइ जेतै आ बस ओकरा तकेबे फगुनिया के बस। तकेबे करबै कि एगो पानी ला के आत्मा जरा देबै हम। बुझली कि नहीं? दै छियै कहानी। भाई भैयारी में ये ना करते, मुंह कान फोड़ के मारते हो। चंडाल है चंडाल। एके बारी एहन माइन मारते चंडाल दे हो। अभी तलिक दाग छिते के कपार में। देखियो तो। देखी तो ई शर्ट सब देखी तो फाड़ देले, एना मारते का ओना देखी तो। आ बाप तोरा जब बूढ़ा बिलसी मिले छलै त कालर पकड़ के छीन अबै छलै। आ सुनियो ना, बड़े फरमाबै छलै, आ मारलियै जे मौगी के कोख में, तखनी बाप से भेंट भ गेल होतै मौगी के। ओकरो डर भेलै आब नहीं एतै। हम तऽ कहै छी बुझला कि ने? गलती से एक बारी हमर भैयो के ले गेलै एना के कोख में। ओहो बुझलकै कि हाँ केहन चोट है, कनिया के केहन चोट। तब ये नहीं जाए तऽ एहि कोख में। बाप भाई भैयारी में ना होई चाही कहतो, दुनू के देही समांगी केकरा नहीं होई छै। धऽ देलियै बुझला, एकटा। हाँ। पूरे- सबसे मोट दिमाग भऽ गेलै फगुनिया के। चारि टा भैंस के दूध पिए, बुझली कि ने? पिए ताहि दुआरे मोट पिए दिमाग तऽ भऽ छियै गेलै। ओहे नहि। ई भाग भेल ग से हमर कनिया बचा लेलकै तऽ हाँ। कम मारलक हमरा। ई बाप अरे रे दुनू आयल छल हमरा मारल है। हे आब की कहै कोनो बात छै? नहीं, आब बासठ चलि एलै ने, आब देखै छियै कोन मर्दवा मौगी भीड़ है के जाइ छियै। चलू आब, भीड़ चल छै। चलो बाबू, चलो धूमधाम से एकरा विवाह कऽ देबै। तैं चलो। पंडित जी के ध्यान से लाबऽ हम के। पंडित ये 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 बिघट वाले एगो ध्यान पड़े हमरा। कथी कहू नहीं है? जेबै कि नहीं हमर नैहरा? आ जेबै कैला नहीं, हम जायब ये। आ नहीं गेलियै तब? है हम जायब। अहाँ के तो नैहरा 3 दिन लगे है ट्रेन के सफर में, ये जेबै। ट्रेन जेतै ने, कहलियै 3-3 दिन लगे, बोलू हवा वाला डिब्बा में केना जाओ? हम कहलियै बाबुए के भेज दै छियै एसी वाला में बैठा के। ओहिमे तऽ एसी चलैत रहैया। हाँ, भेजा दी बाबू के। ए हमरा मन खराब है, सर्दी बहल, नाक टांग सब बहल लगे है, हमरा आईसी वाला में नहीं पचे है। बाप तो तो नहीं जे हम दुनू प्राणी चलि जेबै। हम बल्कि वाला में तेहाँ सब जेबै। जाए जा, हमरा देखै छह, बोखार लाग जाइ है। ओ ये नौतो हम कहि देबै हो। बढ़िया है, भले कहि दिअ तेहाँ सब अच्छा, जा। ठीक छै। चल आईसी में हमरा मरल 6 महीना तक नहीं बोखार। आ चलो बाप, चलो। चलो, ठीक है, चलो। आ जरूरी रहे मार वएह पार जा चाहे टाट के ओहि पार। जते भोज के पता रहतै सब फेंक देबै ओनिये। आ के बजै से साइड के देखै छी। फगुनिया रहतै, चलो ना। चलू ये, चलू बिहार वाली, चलू। बड़ी खान से बैठल छी, पहिले गाँवो सबमे होइ छलै झगड़ा लड़ाइ तऽ जाकऽ फैसला कऽ दै छलियै। आब ओहि बैठल बैठल की करू, हमरा तऽ कुछो नहि फुराइ है। देखै छियै एक आदमी न अबै है, देखै छियै कोन समस्या है कि कोनो काम से जा रहल है। प्रणाम सर यौ। प्रणाम प्रणाम सर। आज 3 दिन से गाड़ी में हमरा मालूम भेल। हाँ। हम बच्चा है। हाँ। से 62 नाम के लड़का है। 62? 62। छोटका? हाँ हाँ। ए वो तो बड़का उचक्का है। हम शहीद गाड़ी से 3 दिन के हम छी अथी भूखले प्यास ले। हाँ। घरे एली, पता लगेलिए तो लड़की हमर फरार है। लड़किए के लगा गाय भी? गाय भी लड़किए के लगा, 62 नाम के लड़का है। 62 फौजी के बेटा। सर। हाँ। एकरा छोड़ के नहीं। हाँ बोलू ना। जतेक रुपया लगे जे मुद्दा होय, अपहरण मुद्दा होय, मार काटे वाला मुद्दा होय। नहीं नहीं, मार काटे वाला बात है नहीं, मार काटे वाला नहीं। अहाँ लगाओ ना जे मुद्दा ले सके। नहीं, पैसा नहीं, ना, टेंशन नहीं करू अहाँ। पैसा पैसा कानून किन लेबै अहाँ पैसा से? नहीं तो अहाँ फरियाउ ना, देखल जेतै अहाँके कहै छै जते पैसा ले सके, लेकिन एकरा छोड़ऽ के नहीं है। छोड़बै नहीं। अहाँके कथी चाही? लड़की के दुनू के शादी करऽ चाही ती छुट्टम छुट्टी करबै? नहीं, शादी केना कर लेबै हम? हम वही लए तऽ कमाइ छलियै बाहर में। अब देखऽ पड़तै ने, बादमे केना देखऽ मेयर पड़तै। पुंगल होतै तऽ दुनू आदमी के शादी करऽ पड़े। तऽ देखियौ अहाँके कानून में कथी बताबैया। देखो, कनी ठीक सर है है, तऽ- कनी कनी जल्दी कनी देखियौ पता लगाओ। ठीक है, पता लगा के सही चलू। आ गेल छी हम 3 दिन से फरार है। सर। हाँ। चलू ना। पहिले ई बैंक भऽ जेतै ने। ओहि लए के अहाँके चिंता नहीं छोट है। छोट कऽ देबै। हाँ चलू अहाँ, अहाँ पता लगाउ जल्दी। चलू ना। 62 नाम के लड़का है। 62 नाम के? हाँ। हम चिन्हबे करै छियै, फौजी के बेटा है, चलू ना। लगाओ, पता लगाओ। चलू तऽ। छोड़ा के नहीं। चलू। 3 दिन से भूखल प्यासल छी। 3 दिन से? तबाह छी हम बच्चा खातिर। सर। हाँ। यह घर है? हाँ, ये घर है। देखियो तो हमरा बाहर नो पहुँची नहीं है। देखियो तो हमरा कोठा बिल्डिंग सब। सर, जे मुद्दा के लग सके। हाँ। छोड़ा के नहीं है का। और यार सब कुछ के मामला हम हैंडल चलो, कर लेबे। चिंता नाम नहीं करू। कथी है? नाम रोहित थापा। लिए सर। नहीं, हाँ, कभी नहीं। फौजी। सर, ए, फौजी। ये ए, कथी देखो, कहला कर जे? वैसे बाहर से घर में सर। नमस्कार सर। नमस्कार। कतऽ आयल छी अपने सब? अपने सब आयल छियै, यो एगो बच्ची है चाचा के, ओकरा लऽ के भागि गेल है। 62 नाम के एगो लड़का है। सर। जय हो। जो लगबै छी, लगबै छी, लगबै छी। आब हमरा मौका मिल गेलै, मौका आब मिल गेलै। ई दुनू छोटका छोड़ा के नाम सिखेलियै, ओकरो खिया पिया कऽ चाटि लेलकै। बोलू बियाह करबै, बोलू भोज खिएबै, एकरा अङ्गना ने पत्ता फेकबै, मार फेकबै। आब देखा यौ, दै यौ, छियै। कथी सोचै छी, कथी सोचै छी? नहीं, ये घर है? घर तो यह है के। हाँ। लेकिन एगो बात है, हाँ। लड़की यहाँ के है? हमर लड़की है। चाचा के लड़की है। देखियो तो ई घर में फका फका आगे के लड़की ले। रुक जाओ। 10 लाख जल्दी, जल्दी बात करो। बेच के बियाह कर। अहाँ के हम कथी कहै छी, अहाँ के बेटी है ना, हाँ ई जे है के लड़का के बाप, हाँ एकरे हाथ है लड़की के किडनैप कर के लायल है। हाँ तो फका के लेके आयल बाप रे धोखा में। हाँ यहन लगा मुद्दा यहन। हाँ। रे जे साथ देवे पड़ते हम साथ दे देबै, बाप। मारे पड़ते मारू। देखियो हमरा घर के फोटो, हम तो देखो, कमाए बच्चा कमाए के- बच्चा के फोटो बच्चा है। हमरा वही परिवार के फोटो देखियो। ए अहाँ के कनिया के फोटो है? फोटो है नहीं करिए ठीक है, बात ठीक है, कमाई ठीक छै गाड़ी में आयो, बिजली कमाई छै गाड़ी यहाँ में। यहाँ के कन्या है। कनिया है देखियो, आम बच्चा पढ़े पढ़े, कते में फुसला पढ़े? के ले लेकिन 10 क्लास अहाँके- में पढ़े। 10 में? हाँ। ए, अते प्रेम करे अपना कन्या सही दी देखी तो।